घर कतऽ भेल अहाँके? सबके बतौल 3-4 साल से छै। 3-4 सालसँ। मतलब ट्रैक्टर केहन केहन किसिमके ठीक करि रहल छै अहाँ? ट्रैक्टरमे सम्बन्धीमे जे ट्रैक्टर है, जे कंपनीके है, पूरा क्लियर करै छै। मेरे रश के कमर तूने पहली नजर। नमस्कार साथी सब, फिर से एकटा नवका वीडियो में आइ के दृश्य हम देखबै लए जा रहल छी, जे छी एकटा ट्रैक्टर गैरेज के। और ट्रैक्टर गैरेज में ट्रैक्टर ठीक कर रहल छै। कोन कोन किसिम के ट्रैक्टर ठीक करै छै, कतऽ के मिस्त्री छै, मिस्त्रियो से बातचीत करबै। तऽ मिस्त्री मोटरसाइकिल लए कऽ जा रहल छै। और जे छै हौस रहल छै, ओतऽ से पूछपाछ करतियै, मगर जा रहल छै कुछो जे केना मिस्त्री जी चलि देलियै, कतऽ चलि देलियै, कुछो बात। तऽ 1 मिनट बातचीत करि लेतियै तब जतियै। हेलो, अहाँके नाम की भेल? हमर नाम रंजित मंडल भेल। एहिठाम गैरेज कते दिनसँ यऽ? 3-4 सालसँ छै। 3-4 सालसँ। मतलब ट्रैक्टर केहन केहन किसिमके ठीक करि रहल छै अहाँ? ट्रैक्टरमे सम्बन्धीमे जे ट्रैक्टर है, जे कंपनीके है, पूरा क्लियर करै छै, पूरे ठीक? हँ, पूरा ठीक करि दै छी। आ ई जगह कोन जगह पड़लै? ई भेलै राजदेवी चौक आ ओहिसँ साइडमे। ठीके छै। तऽ अहाँ एखन कतऽ चलि देने छै? सामान आनै छियै गाड़ी। कतऽ फेर से कनि जोरसँ? ट्रैक्टरके सामान आनै छियै, पार्ट्स। आ सामान सब एतै उपलब्ध होइ छै राजविराजमे कि? राजविराजमे उपलब्ध भए जाइ छै सब सामान। सब सामान? जी, सब गाड़ीके सामान उपलब्ध। आ ट्रैक्टर गैरेज तऽ सब दिन खुला रहैया? हँ हँ, सब दिन, 12 मास। तऽ अहूँ सब जे यदि ठीक करबै तऽ आबि सकै छियै, सब दिन खुला रहै छै। 4 सालसँ एहिठाम जे छै गैरेज छै। ई नम्बर देख सकै छियै, एतऽ नम्बर लिखना छै। आ मिस्त्री कहऽ पड़लै तऽ एहिसँ पहिलो सुनने रहियै, बहुत फेमस मिस्त्री छै। ई नम्बर छै मिस्त्रीके। ई गैरेज छी, देख रहल छियै सामान तामान। भीतरमे जाकऽ देखबै छी, रिंच आओर चक्का राखल छै, देख सकै छियै। आओर मिस्त्री सब काम करि रहल छै। देखू, ट्रैक्टर खोलना छै। अहाँके नाम की छै? स्टाफमे छियै? कथी नाम छै अहाँके? हमर नाम भेलै कृष्णा कुमार मंडल। घर कतऽ भेल अहाँके? सबकी बथौल। ए, कते दिनसँ काम करै छियै एतऽ? 1 सालसँ। अहाँ सिखलियै करै लए काम? हँ, दा सीख गेल छियै। इंजिन वाला काम करै छै? नहि, ओते नहि होइ छै। आ अहाँके हेड मिस्त्री छै से तऽ पूरे करैया ने काम? हँ, हेड मिस्त्री पूरे करै छै। ए, अखन ई ट्रैक्टरके जे छै इंजिन खुलल छै ने, ई देख सकै छी अहाँ सब, इंजिन खोलना छै ट्रैक्टरके। और मिस्त्री सब अखन जे मिस्त्री गेल मोटरसाइकिल पर राजविराज एकर पार्ट पुर्जा सामान लाबै लए। और साथी सब, अहाँ सब ई चैनलके सब्सक्राइब नहि केने छियै तऽ सब्सक्राइब करि देबै। ऐसे गर्दन झुकाई मजा आ गया, मेरे रश के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा। धन्यवाद साथी सब, ट्रैक्टर गैरेज ई दृश्य देखबाक लेल अहिना देखैत रहब। धन्यवाद।